मोबाइल में गेम खेलै छै। कथी कहलु बुझलियै? कथी? बौआ आबि रहल छै। आय आइ हँ, की कहै छै, ओकर कॉलेज के ने 1 लाख रुपया फरिएलियै। हाँ हाँ, परसू। हँ, तऽ ओकर एग्जाम क्लियर भए गेलै। ए हे। आ सर की कहै छलै बुझलियै? कथी कहै 1 साल मात्र बाकी छै बौआ के पढ़ाई कंप्लीट होइला। ए तो तो तकर बाद अपनो बौआ कमेतै। हाँ, तो अपना के खुशी खुशी जिंदगी बीतेबे। हँ, तब मेहनत अपना केने रहियै। अपना आरके कोनो टेंशन नहि रहतै, तऽ बौआ कमेतै, अपना आर खेबै। हाँ। आ एकटा बात कहू, पढ़ाई में जे बुढ़बा बुढ़िया जे पैसा नहीं देने रहितियै तब थोड़ी होतियै। आ कोना रहे तो अपनो के जेठ रहिए ना, तो हिसाब से अपनो के my बाबू देलके भानो वैसन के बेटा बेटी ने सरकारी में पढ़े छै, अपन बेटा तो इंजीनियर कोनो। छोड़ू ओकरा आरके कुछो पर, हमरा से मतलब इंजीनियर आब बनते अपन बेटा, अपनो आर के इंजीनियर के माय छियै ना। अच्छा ठीक छै। कहलू की, बौआ आबै छै, कुछो माछ मास कुछो लए कऽ आउ ने, कल के साँझ तक चलि एबै। हाँ, तो मांस मंगा देबै ना। हाँ। एहिना गामे में भेटै छै चौक पर, कखनो हैया फोन करै छै, पठा देबै। पठा की देतै, अपना से नीक से जाके अच्छा लए ठीक के छै, हम आउ। अपने से आ जेबै। दहियो लए ले। हाँ, फिर ओतऽ जाके अथी मे हेतै। यौ। हाँ। अहाँ जाउ माछ लए कऽ, हम जाइ छी घर में, तऽ काम करै छी। अच्छा ठीक छै, हम अकेले की जाउ। कहै छै, हम जाइ छी अखन तुरन्ते आनै लए। सुनै छियै? कथी भेल? ओना कैले करना जादा बिया। कथी करबै तब लॉकडाउन में? एकटा बात बुझलियै यौ? की? कथी? की? जड़की दीदी छै। हाँ। हैं? ओ सुन गाना के छो, सुन दीदी। जड़की दीदी का हाँ। बेटा अथी छी ना, इंजीनियर बन छै, 1 साल बाकी है ना। हम्म। हैं? हम्म। आ छोटकी दीदी के बेटा हम्म। बोर्डिंग में पढ़ैया। हाँ। हमर बेटा की करै छै? सरकारी में पढ़ै छै। आ ई दीदी के जड़की दीदी जी ओकरा पढ़ै लए के पैसा देने छै? था या बेटा, ओकरा बेटा के पढ़ै लए के देने छै? के देने छै? अहाँ के my या सुपने छिया से। झूठ कथी बोलै छियै अहाँ? बेसी झूठ नहि बोलू, बुझलियै ने? अहाँ तऽ ओते मुर्ग गवार चल छै, बकराल छै, बुझलियै ने? कुछो न जानै छै अहाँ, बुझलियै ने? ई तऽ कान लग कि की दिमाग में घुसि गेल था न छै, हम पर अहाँके के कहलक जे my देलकै पैसा? या हम एहिठाम से की सुनै छलियै? अहाँके नहि गप अहाँ एना एना झुकैत रहै छै, हमरा वएह क्रम रहै छियै। आ इतना दीदी या भैया के बजै छलै तब एना कऽ हम एना कऽ अथी के रखलियै, बुझलियै? सुनलियै। बुढ़िया के यौ, पैसा सुन ने, देलकै। अहाँ कहै छी की सुनू ने, कहै छी कहै छी कि अपन कमाइ तऽ लगलै ने, हमर बुढ़िये तऽ देलकै पढ़ाइ। आ 1 साल से हमर बेटा इंजीनियरिंग बनि जेतै, हमर बेटा सरकारी में पढ़ै छै। अगर ई बात छै ने, अगर माँ जे कहलक ये कि जे पैसा देलकै ये उ माँ नहि कहलकै, भाभी कहलक एहिठाम बैठ कऽ, बुझलियै? कहै छै हमर दिमाग सुनू। अक्कल नहि छै दिमाग में। हमर बाप की ने देलकौ तोरा? की ने देलकौ? मुड़ी के बल काम करके एक नहि तहन डायरी सब किछु देलकौ, हर चीज सुनू ने, देलकौ, कते सुनू ने, सुनू ने। सुनू कुछो ना। अगर बुढ़िया पैसा देने हेतै ने ओकरा, बेटा तऽ हमर हमर बेटा नीचे मत आबै। हमर धिया पुता की करतै? सरकारी स्कूल में पढ़तै, ओकर जे छै इंजीनियरिंग में करतै। ए आइ दिमाग में घुसल ना हमर बेटा। हमरा नहि मालूम रहै ने कि हमर my पैसा देलकै ये। हम तऽ पैसा कमा कमा के दैत रहियै, हम की जाने के लिए कि बड़का के चाहे छै एते बड़का धिया पुता के पढ़ा देतै, फिल्म कर देतै। हमर के हमर के की कहै छै, नौकरी लगेतै, गोबर छाके उठेतै के। अहाँ बेसी बुझै छियै ने, ताहि लए कऽ बुझलियै ने, बेसी बुझै छियै। कनिये दिमाग एकर अपना बेटा के एकर इंजीनियरिंग बनि जेतै, पैसा कमा कमा my के देतै। हे भगवान, हमरा नहि ने मालूम रहै कि हमर my एना करलकै। भीड़ नहि दिअ, my ओकरा फाट में नहि, my तऽ हमरे फाट में छै ने, सबके फाट में छै ने, भीड़ छै कोनो। से तऽ हमहूँ बुझै छियै सबके फाट में बात छै ने। चलू जाइ छियै माँ। चलू माँ कहबै, हँ जामे नहि कहत माँ। ये सुनै छली कथी कहैत रहौ छोटकी? कथी बोल छै? से कहे जटकी दीदी के बेटी कथी कहै छै, इंजीनियर कहै छै, बेटा इंजीनियर बनि गेलै। आ बिसली दीदी के बेटा बोर्डिंग में पढ़ै छै, हमर सरकारी में पढ़ै छै। ओकर सएहके की भेल छै? ओकर सएह कमेतै तब ने जाके बोर्डिंग में पढ़ेतै। सरकारी में पढ़ै छाती गलै छै ओकर, अखन हम झाल से सुनि के एलियै। हमरा घर वाला कम रह गेल छै, घर में भरि घसियाल छै, हमो केना केना ले छै। तोहर भाय तऽ तोरा कहल नहि छै जाके घसियाल रहै छै, कहै हमरो ने औरो सरकारी में फी नहि लागै छै। हमरो कमे चल कम बचल, हमरो कमा कमा के सब करै छै सब कुछ, और घरे में बैठल रहै छै, हर मोगिल रहै छै, हर वक्त रहै छै, तऽ पढ़तै सरकारी में देबरा पड़तै। कथी मजो लेतै? घरोमे नहि रहतै, कतेक दिन पैसा कमा लेबै तें पैसा चलि जेतै? थोड़ी ओना होइ छै, बेसी बुझै छै। चलू आउ, देखियौ एकर सुनू ओकर बात। ई नहि हम कहि देलहुँ ने अहाँके, ई छोटके के जे जे मन लागै छै से से बोलै छै। अपना तऽ रख सक छेबे ने करै छै बेटाके बोर्डिंग में पढ़ेतै। आ हमर बेटा बोर्डिंग में पढ़तै, ओकरा दिअ डरै छै, कथी लाजो नहि छै, करतै कथी? कथी डेट होतै? कथी लए डरतै? कमा के पढ़बै छियै ने। बुढ़िया खा जा। हम ठीका लए कऽ बैठल छी बुढ़िया के, कतऽ छै बुढ़िया? नहि छै। एते को मन चलल रहलै ये एना मन बोलै चलल छै। रहै, दुनू प्राणी कते मन चलल रहै। हमर बेटा बोर्डिंग में पढ़ै छै, तोरा कथी जलन होइ छै? हमरा कथी लए जलन हेतै के? हमरा कथी जो ने पूछिए जटकी के बोला के आन न, हमर से अपना से कमा के तब बेटा के बोर्डिंग में देना छै। बुझलियै अपना भैया से की भेल छै? बुझलियै भैया कमा के दल छै बोर्डिंग में, आ जटकी दीदी के पुछिया ना। जटकी के हल्ला करै छै तू बड़ सब? कम दल छलै। दीदी बैठू बैठू बैठू। कथी हल्ला करै जाइ छै तू सब? छोटकी कहै छै हमर बेटा सरकारी में पढ़ै छै, जेठकी दीदी के त इंजीनियर बन गेलै। तो जकरा जकरा बोर्डिंग में पढ़बै छौ ओकर घर वाला के में अपन पढ़ेतै। हमरा ऐसे की की छोटकी सुन लिया है? करी भैया के माय के दन से पढ़ैला? नहीं नहीं, तोरे घर वाला के my के देन छै। हमर गांव वाला किया देतो तोरा पर कथी करेला से? त नहीं देतो त कथी ले बोलै छै? मुंह नहीं जमै छै। बुढ़िया के ना, बुढ़िया कमा के माय से दन से पढ़ैला, बुझली ना? हमरा नहीं सिखा। ए जमै छै कि बुढ़िए दै छै पढ़े? त नहीं देना छै, प्राइवेट बस हमने सुन लिया, सब गप सुन लियो, बुझली ना? बड़का पता छी ओते हक छबे करले। ए हे छोटकी के नहीं छै, बड़का पता छै बड़ हक। हेरी सब कथी के लड़ाई छै घर में? चुगली बुढ़िया आबि गेलै दोगली। गई पैसा कमा तोरा तो ऐसे करती है त बियाह छी कथी लोने खाइ छै? दीदी बैठू ना, बैठू ना, अस्थिर रहू ना मम्मी। ए हाला कथी के छै? क्या बात कथी बात छी? हल्ला नहीं करबै की करबै से? हमरा अंगना में त जेना माछ के औल लगे छै तहिना लगल। अंडा उठे न जा छोटकी कहै छै छोटकी भी सब खुंडी है सब। जेठकी भी सब खुटी है छै। हमरा तू सब रहना बात बुझल की बात भेल? कथी कहै छल? पूछा ने की बात भेल? 20 लाख रुपया देलकै, एक में 10 बीघा जमीन देलकै, सब कुछ देलकै आ तब की कहै छै से सौसे पढ़बै छै, इंजीनियर बना देलकै। हमर बेटा त छापै छै। एक रेट आना। अरे बेटा हमरा के धकेल दे ना त नीचा में गिर पड़े पड़ते। गई बेटा हमर रहे तब ने हम 10 लाख टका नगद लेलिए गे। बेटा हमर की तोरा यौ के? तोरे बेटा रहो, हमर बेटा कियो रहत? हमर बेटा नहीं नहीं नहीं, एकटा बात एना भेलै, तोहर my जे बेटा जन्मेलको त लेलको न भए के 10 लाख त हमहूँ लेलिए बेटा जन्म ने। 20 लाख लेलको। अगा रुका ना, रुका ना, लेकिन भीतरी केन धरै छै? भीतरी छै बेटा के आ भीतरी धरै छै। रहना रुका ना, एते हल्ला बिरनी छौ बिरनी। बिरनी नहीं छै के तोरा के तहिन बात करली त बिरनी बिन लेलकै। अरे अरे रे सुन, बाप रे छोड़ा के दियो। सुन तोरा के मार रहना कहै छै। एना सुन कथी कहै छै? तोरा आर के जंगना में सब कोई लड़ाई उठबै ई जे छौ बिरनी, सो जंगना के बिरनी बांध उठा देना छौ। तू तो मैं आगे तू कामे तहिन कर देली त बिरनी कीन देलके ओकरा। ओकर बेटा जेठ रहे ना, तू पढ़लक। तोरो आर के बेटा नमहर हेतै त पढ़ेबै, सब के पढ़ेबै। ओना दिल के छोटे जो कोई घर वाली के बात नहीं सुन, सब के पढ़ेबै। ओते देखली ओना नहीं है छै। अरे बकले हमर देखा भागे दैत रहे। नहीं से बात नहीं है बुआ, छोट छौ रे नमहर ओकरो पढ़ेबै ना। एना सुनू ना, दूध पिए में इंजीनियर बना दियो। कहै छै कि जे मन है जे तू। हम अपना my से बात करै छी, अहाँ से नहीं बात करै छी। हमर बोली बाबू के बोली मीठ लागै हमर दीदी। ए my, हम सुनत सुनत पागल भए गेलियो। आब तोरो को एहन एहन खिस्सा या एहन एहन घर में से बिरनी उठाबै छी, हमरा ई बात पसंद नहीं छौ। अखन बच्चा दूध पीते छै या हमर बेटा नमहर भए तब ने हमर बेटा इंजीनियर बनलै या होलसेल बनलै। अखनिए बनतौ इंजीनियर या होलसेल, ले पैसा ले हम दै छियै कै पढ़बै लो, लेकिन झगड़ा नहीं कर। ले जा कर पकड़ के ले चल बस चल ले सब के बुझा दे। छोटकी में के लग छै खतुरनी सा सब के पढ़ेबै, तोरो बेटा के पढ़ेबै। बिरनी नहीं का सुन की कहै छै? की जे बेदरा के तोर छोट छौ लिया ना, आइ हम बजलू ना सबका तीत भए गेलू ना, बुझलियै ना? अहाँके छोड़ो हमर हाथ।